कते गर्मी कऽ देलकै की जाने गेलियै। एकरो तऽ देखै छी तऽ मोन पेला जाय हमरो। कथी करू पीपी रे पीपी? कथी भेलौ? कथी भेलौ? या तऽ बैस ना। कथी? अरे कहिया होतौ? कथी कहिया होतै हमरा नहीं मालूम है। ता बच्चा बच्चा तोहर बच्चा। बच्चा कहिया होतौ? हय देखी ओकरा तक तेर चचा उचा देबे के लिए अब तक तेरा अथी कहिया दिल। अब जहिया हेतै भगवान के मर्जी तहिया तो देबे करते ने। भगवान के मर्जी, हम मर जेबै तहन हेतै। तब हम कथी करिए में? देखी हम कहै छियौ, हमरो डॉक्टर से पता चले कि एकरा गोद नहीं भरेतो, बुझली ही? हाँ। बझिनिया है। एकटा बात कहै छियौ, देखी बेटा, तू ना जो दोसर बियाह कऽ ले। दोसर बियाह? लड़की खोजै छियौ जेहन बझिनिया नहीं रहतो, हे जोरे के जोरे धिया पुता देतो, जोरे के जोरे, बुझली ही? देखी बियाह त करबो, ओकर बाप मताई की कहतो तोरा फेरो? हे बाप मतार के गोली मारो, हम सम्हार लेब, फरछिया लेबो। तू खाली कहे बियाह करबे तो सब लड़की तब जोरे। तक कथी गुलुर गुलुर छियै? कहाँ कुछो उहे। अरे माय, अहाँके कनियो लाज नहि होइया? आय कनिया है, है कनिया, तोरा लाज नहीं होइया माय से ना बात करते? हमर घर वाला के जे अहाँ कहै छी दोसर बियाह करेला तऽ अहाँके हम केहन बात कहू से कहू तऽ? जूता चप्पल वाला बात कहू? हाँ, चुप। आय माय, अहाँ कते दिन से प्यार से समझाइ छी, अहाँ नहि समझै छी। अहाँके एते नीक से मानै छी तऽ अहाँ हमर इज्जत नहि करै छियै। हाँ तऽ कथी प्यार से कथी बच्चा होई? हाँ, प्यार से बच्चा होइ छै या नहि होइ छै से हम नहि बुझै छियै, लेकिन बियाह के जे नाम लेबै ने माय, ई चश्मा जे पिन्हने छै ने, निकालि कऽ चश्मा के फोड़ि कऽ आँखि मे ढुका देब, सेहो याद कऽ लिअ। चिन्है चिन्है छियै हमरा। अरे बेटा, अहाँ के ओते हिम्मत भऽ गेल से माय की हम बात करबै? नहि, केहन बात करबै? हाँ? हाँ? दिमाग में है? हे, कोइ कुटा जरे के नहि है। अरे बेटा, के हमरा सड़क में ना तऽ दुनू माय बेटा के ना भगवान घर पहुंचा देबो, याद कऽ ले, बुझली ने? आये कनिया, यहाँ रुदल खानदान से आयल छियै। रुदल खानदान करिए चाहे कोनो खानदान करिए, बुझलिए ने मम्मी? आइ के बाद बियाह करे के नाम लेलिए ना तऽ दुनू माय बेटा के भगवान घर पहुंचा देब। हमरा से बुरा आदमी नहि भेटत अहाँके, से हम कहि देने छी। चार सौ उतारि देब दुनू गोटे के। हाँ, एकर बेर फेर नाम लऽ के देखाउ तऽ हमरा तऽ कहै कि ना पेट बुखारे मुरही आ घर बिगाड़े बुढ़ी, चश्मिश कहीं का नाटक। कैला लेबै बियाह के नाम? कनिया, जा तू अपन काम कर। आ लेबै तऽ मुँह पकड़ के थुइर देब आ तोरो थुइर देबो न पिज्जा। जाउ न कनिया, माछी भरबा नहीं है, जाउ न। केना के सिखाबै छै भाई? अहाँके कनियो विचार यऽ कि नहि यऽ? ये अहाँके नहि एहन बात सुनै छियै? अहाँके कनियो लाज नहि होइया? जाउ ने अपन काम करू ने, एते मजाक करै छलियै। अच्छा कोइ पुटा ना एना केली ना तऽ तोर थुथना तोड़ि देबो। हाँ बाप रे बाप, कते गर्मी भऽ गेलै। कखन हेतै कि जान गेलियै। एकटा चुड़ैलो चलि डरो होइ है। ए घर भैया। हाँ, तोरा कहने रहियो ने, बड़ धनिक मनिक है। देखै छी घर द्वार कते बढ़िया बुझाय है। ओ तऽ है। बुझाय ये बाबू, ये याओ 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 बौआ, याओ याओ, ये तऽ ये घर हम। तर बुआ। रे पिपाई, रे रे, लोटा में पानी आन न रे। ये बैसू न, ये बैसू ने। बैठ बुआ, बैठ। अहाँ गाँव में बड़ धूप है लेकिन। चल, यहाँ गाँव में नहीं है। है, मुदा आते नहीं, ऐसे कनी कम। ए, हमरा सबके हमर बहुते है। ई बुढ़िया के है? बुढ़िया लड़का के माय छै यह बुढ़िया। ए गोर लागो पड़तै। हाँ तो गोर नहीं लगा पड़तै। छोड़। बैसू न ये बौआ, ये बैसू बैसू। अच्छा, बैसू बैठै छी। बैसू न। बाप रे बा, ये तऽ रौद से आयल छै, कनी हाथ दिए। बड गरम लगे है। है पानी ये सी, ये सी नहीं है अरे ना हो हमरा घरे। गाम पर से धोइए के आयल छियै। कहलियै हमरो घर के पानी लऽ के धो लेते, ठीक रहते। अहाँ घर के पानी आ हमरा घर के पानी में अंतर कथी है? लड़का कहाँ है? लड़का? हाँ, ई कथी अहाँके लड़की बुझाइ है? से नहीं कहली, अहाँ के बेटा कतऽ है जकर बियाह करबै? भगवान, बगल में छौरा आ शहर में ढिंढौरा करै छियै। इहे है ना हमर पिपही बेटा, हमर दुलारा एकलौता बेटा है। हाँ। मुँह अथी कऽ ले, ओइ साइड जाके बैठ रहो। कथी भेलै? तू कनिया ने कुछ सुनते जा। देखे में छोट है कि ने? हाँ। बड़ धनिक मनिक है। जल्दी से पसंद करी लड़का तू। हाँ, एहन फिर मिलतो नहीं दोबारा। ए 20 बीघा खेत है, 20 बीघा। ए छै लड़का। एकलौता है, 20 बीघा के कते हैंडसम है। हम कहै छली पसंद चलि एतै बाबा। आ ई गमछा के ले राखे छी? कनी हीरो नहीं रहू ना। गमछा रख छियै एहि दुआरे, हाँ, रौद एना लगे करू। ताहि दुआरे। कनिया छोटकू, हाँ। यहाँ जे एबै ना हमर घरे तऽ एकरा हीरो बना देब। ओ तऽ बनाइए दे, साइजो बढ़ा दे। देखे छी अपने हीरोइन हमर बहिन। ओ तऽ बुझलियै। ओकरा लग हीरोए चाही ना। जेहन सचने छली तैसे बहुत नीक छियै। अहूँ के बेटा कुछ कम नहीं है। पसंद भऽ गेलै। हाँ, पसंद है। आ बातचीत कहलू ने तऽ बियाह शादी चट मंगनी पट बियाह। ठीके, हमरा तो पसंद हो। पसंद हो ने? आब आगा के बात हम करू। हाँ, हेतै करू। हे, हमरा दान दहेज कुछो नहीं चाही। बियाह भेलै त साल भर में हमरा है जोरे के जोरा पोता दऽ देते, जोरे के जोरा त भऽ गेलै, कुछो नहीं चाही। तऽ शुभ काम में देरी कथी करै छी? तुरंत पंडित जी के मंगाओ आ दिन ठेकू। अरे बाप, कनिए दूरा खेत पथार थोड़ी, ओते टाइम लागि गेलै एकटा गोबर फेंके ले जाइ ले। अखन ते भऽ जेतै, चारटा समाज के बजबै छियै, पंडित जी के बजबै छियै आ सीधे सिंदूर आ देते, भऽ गेलै। देखली तब हम बात गेल ताई से गुल खिला है, देखा सुनी के बात करे छा, नहीं चिन्हने छा तू। रुक, हमरा आवा दे, कनी स्वागत करे छी, रुक। रे बेटा रे, फोन कर ना पंडित जी के। पंडित जी के फोन करी रे बेटा। खनिए देख। करी रे, करी रे, कही पंडित जी के चलि जेतै। एकरा त छोड़ दै छी सही टाका। फोन कर, फोन कर। हेलो पंडित जी, हर my बोलौला, जरूरी काम है, कनिका जल्दी आओ ना। अहूँ ने बियाह दूर है तऽ लियन चाभी गाड़ी से लऽ कऽ। पंडित जी भाई रे, कुछ फुटा पंडित जी, कुछ फुटा बदर। कथी भेलै? तोरा काले आयल छी ना बियाह करे ला? बियाह करे ला छी हमरा से? तोरा हमर 7 दिन मने बड़ शौक? हां, 7 दिन। हां, तब की? निकलू, भला आदमी का। हमरा बहिन के लुटबी है? अहाँ से सुंदर है देखऽ में? हैं? हे। बुझलिए हम कोन आदमी छियै? कथी छियै? बेसी मुँह नहि लगे। निकाल भी तोरे सास बदल को ना। काले ला हे बहिन, चल चल चल, ई मरखबी खानदान में बियाह नहीं कर। भाग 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 भाग, छोड़। ए बउआ, तोरा छोड़ू हम देख। कोई फुटा बैठ जा। कोई बदल छोड़ दो नाम के, बुझली ना? हमरा नहीं मिलेगा बात। निकाल, सीधा कर दो। जाइ छी, जाइ छी, जाइ छी। अहाँ सीधा हो जाइ छी। ये बउआ, ये छोटकू, ये छोटकू कनिया, हम छोटकू के, छोटकू कनिया। छोड़ my. नहीं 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 कनिया, ये नहीं कनिया, गलती भऽ गेल। हां हां, माँ गोर लागै छी, गलती भऽ गेलै तऽ उ सब अपने आयल छलै, हम सब नहि बजेलियै। नहि हेतै बउआ। तोरा तऽ देखबो मौगी, तोरा छोड़बो देखी ना। तोरा सबके बच्चा चाही ना? तो रुक, हम देखा दै छियौ। हाँ। अरे। आय। कथी देखा देबो कोई के गेलै बच्चा के? की जान, देखी ना आप कथी देखबे नहीं देखबे से। हमरा सारा दुआ तोरे कारण से भेल। हमरा कारण से सब चीज हो घर में ना। चल चलिए अपन घर। हाँ हाँ रे ब्यांठा घर वाला, हमर धमकी देखाबे छले ना, बियाह करे छले ना? ठहरा तो बेटा रे, देखी लेवल मिलबी। 4 साल भेल छौ हमर बेटा के, तो तोरा बरबर छौ ना। 10 साल और नंबर तऽ बुझी तार गाछी जखन हेतै, बुझली ना? आ गे। हाँ। ककर तू उठा के चलि गेली? की है ई, कतऽ से एलौ? उ सब नहि पूछौ, बुझलक कि ना? हिनका ना पोता ले देह जरल छलै तऽ लौत ना पोता के कलेजा से सटा के राखत ना। ओना केना लऽ लियै ककरो? केहन बात करै छा तू? कथी भेलै काकी, कथी भेलै? ये बौआ, ये बौआ, देखू ना ककरा कतऽ के जनमल के उठा के लऽ एलै, की जाने। फेर ककरो अहाँ कहाँ अपन जनमल नहि कहतुन, मम्मी से कह देलियौ। भौजी, अहाँ शांत रहू। हाँ। अहाँ बेसी दिमाग नहि चलाउ। बियाहे कैला से, बच्चे जन्मेला से बच्चा होइ छै? आ ओहि चलते ओकरा दोसर बियाह करबै छलियै। तऽ ओना कहाँ बिना बियाह केला से थोड़ी बच्चा होय है? ई आसमान से टपक आ से नहि, जन्मा लेबै आ रोड पर रहते बौआ, एको टा के पढ़ा लिखा के नीक बनाबियौ, ओ भेलै बच्चा। ई अखन एकरा धिया पुता नहि होइ छै, ताहि चलते दोसर बियाह करबै छलियै। हाँ। पोता तऽ चाही ना। इहो तऽ पोता छै। ये बौआ, दोसर के खून के हम केना अपन खून बना सकै छी? वएह बात छै मनुख के मूर्ख है। ककरो अपन बनबै तऽ अपने रहत ने। ई अपने रहत? ई कतऽ, ई आसमान से टपकलै? कतऽ से एलै? आसमान से नहि टपकल है, ई अनाथ आश्रम के बच्चा छै। अनाथ आश्रम से गोद लेलकै या, कोनो अन्याय नहि केलकै या। तऽ ये बौआ, अहीं कहू, ई तऽ ई अपन खून तऽ नहि भेलै। आ खूने रहै छै आ ओकरा अहाँ नहि पढ़ेबै आ जाकऽ अहाँके गोली मारि देत तऽ? माय गे। तऽ मरि जेतै, चलि जेतै ऊपर भगवान घर। देखू, अनाथ आश्रम सब छै जे ओहिमे बच्चा सब पोसाइत रहै छै। जकरा नहि धिया पुता छै, से जाकऽ ओतऽ अपन कोरा बच्चा के लऽ सकै छै गोद। ए मतलब इहो सब, एकरा सबके माय बाप के ठेकान नहीं है। वएह जेना अहाँ पोता पोती लए तरसै छी, तेना इहो बच्चा सब अपन माय बाप लए तरसै छै। एहन एहन बच्चा के यदि गोद लाबि कऽ जे अहाँ अपना घर में पोसलियै पाललियै, तऽ ई बच्चो के नसीब रहलै, अहूँ के नसीब रहलै। आ ये बौआ, ओहनो बच्चा सब रहे जकर माय बाप नहीं रहे है? बहुत बच्चा सब होइ छै, बेटा बेटी सब रंग के रहै छै बच्चा सब। छोट लिअ नमहर लिअ, अपन देखियौ कतेक नीक बच्चा है अहाँके। कही एकरा तऽ केहन माता रे बाप है, कुलक्षण माता रे बाप जे एहन एहन बच्चा के छोड़ दे है। अरे जे कुलक्षण छै तकरा तऽ सजाय के फल भेटल हेतै, लेकिन बच्चा के कोन दुख? बच्चा तऽ भगवान के स्वरूप होइ छै। एकरा अहाँ पोसबै पालबै तऽ या अहाँके पोता के काज करत, ओकर बेटा बनतै, एकर सहारा बनतै बूढ़ के। हाँ। भौजी हमरा लग में जाकऽ कनैत रहै छलै जे हमरा धिया पुता नहि होइया, ताहि चलते बुढ़िया एना दुख दैया, तकलीफ दैया। हम कए दिन अहाँके देखलियै घर में लोहा लड़ाई करै। हम दुख नहीं दे छली बौआ, हमरो ई आशा है, हमरो तड़प है आई पोता के लागी, तो कथी करबै, मजबूर छी। अहाँके कहक चारू वएह भौजी के सुझाव देलियै, संगे संगे लऽ गेलियै। देखियौ बच्चा कतेक नीक दै छै जकरा। तऽ लाउ तोरा लाभ के देली ना तऽ। बच्चा तो नीक है। एहन तऽ कोई खानदान में नहीं है तेहन सूरत कर। लाई कोरा लाई बौआ के ई लाई तो कोरा। हमरा कलर में है रे, ई तोरा कलर। ई तऽ हमरा में आयल है की? ई बा हमरा कलर में है रे। नहीं, हमरा में। ए हमरा है। इएह छै प्रेम, सब गोटा अपना आप में अपनेबै तऽ बच्चा सब ते ठीक रहत। दादी ए दादी। हाँ, तोर पापा। उ तोर पापा। कई बंठू पापा। चल जाइ छी घूमै ला। ए नीक से गिरा नहीं दे। घोड़ा, हाँ। गिरा नहीं गिरा दे। नहि दियही। गिरा नहीं दी है हमर पोता के। तोरो उठा के घुमा देबा, कहै छै एकरा। अरे सुनू ना, जाके ऑफिस में जाकर सही कऽ लेब आ बच्चा के अपना लग। कहले में कि एकटा यारो लय हमर, हमरा दूटा पहिले एकटा के पोसू तहन दूटा तीनटा छाती पीटे छी। हाय बाबा, बहुत बहुत नमस्कार लिअ।